समयमे एकटा संघर्ष कऽ कऽ आइके समयमे एकटा स्टेट अवार्डीके ई पूरा पेटारी बनि गेल छै ई घर। एतऽ तकबै तऽ अहाँके सब कलाके परिपूर्ण आदमी सब मिलता। एकटा ओ गाछ छथिन जे गाछके सब डारि पातके स्टेट अवार्ड भेट गेल छनि। प्लास्टिकके देन एहन चीज छै तऽ एकरा प्लास्टिकके जगह हमहूँ सब अपनाबै छी, हमहूँ सब यूज करै छी। जेना दबाइए रखैके लेल, चश्मे रखैके लेल, बहुत चीजके लेल हमसब किचनोके लेल, रोटी रखैके लेल, फलके लेल एनाहो यूज करै छी। रोटियो रखैके लेल एकरे प्रयोग करै छी। तऽ एहिमे की छै, अहाँके कॉटन कपड़ा दऽ देबै। अगर किनको ग्राहकके डिमांड रहलै कि हमें ये कपड़ा लगा दीजिए, तऽ हम एकरा कपड़ो लगा कऽ पूरा पैकिंग कऽ दै छियै, ओहूमे कपड़ा लगा देलहुँ। कलाके बचबैमे लागल छी, 2 आदमीके काम दऽ रहल छी। जेना हमसब जतेकके सिखेलियै तऽ बहुत एहन घर छै जाहिसँ घर चलि रहल छै। एकरो एक्सपर्ट अहाँके हमरो सबसँ ज्यादा मेहनत करऽ पड़ै छै। पानिमे जाय पड़ै छनि, एतेक तक बुझियौ ने घुटना तक पानि रहै छै, कीड़ा मकोड़ा जोंक सब लागल। सबसे डर छै ने कीड़ा मकोड़ा, मतलब ओ रिक्स लैत तहन एगो एगो सिक्की घीचै छथिन, तहन ओकरा चीर कऽ धूप मे सुखा। वर्ष में बहुत एहन कला छै जे अखनो बचायल जा रहल छै। एहने एहने बेटी सब, एहने एहने जे दृढ़ संकल्पित बेटा बेटी होइ छथिन, सएह सब बचाबै छथिन। मिथिला के ओ घर में हम आयल छी जे अहाँके पूरा मिथिले नहि अपितु पूरा बिहार के बात करब तऽ पूरा बिहार में अपन परचम लहरेने छथि। आ बात करबै जे 2 आदमी तऽ एखन सामने में बैसल छथि, 2-3 आदमी की छथिन जे एखन सामने में नहि छथि, कैमरा के ऑफ में छथि। लेकिन ई घर मिथिला विभूति छै, स्टेट अवार्डी के बखान कहियो। एतऽ एतऽ जे छै से एहि एकेटा घरसँ करीब 7 आदमीके स्टेट अवार्डी मिलल छनि। आओर कलाके क्षेत्रमे कला सिक्की कला छै, हैंडीक्राफ्टके माध्यमसँ ई सब पूरा बिहारमे अपन नाम रोशन केने छथि। एखन हमरा साथ जे बैसल छथि, हम बातचीत करब आओर अहाँ सबके बतायब। की नाम चाची? सुधीरा देवी। सुधीरा देवी, आइ अहाँके हमर दर्शक जे देख रहल छथि एहिके लेल ललायित छथि जे आखिर सुधीरा देवी की एहन केलखिन जे एखन हम पहुँचलियै आओर बहुत आदमी सब अहाँ लग पहुँचै छथिन। ई जे अहाँ जे काज करै छियै, सिक्की आर्ट छै, हैंडीक्राफ्ट से की मतलब केहन लागि रहल छै? ई सिक्की आर्ट हमरा गाँवमे बहुत पहिलेसँ चलि रहल अछि जी। पूर्वेसँ माँए सबके जमानासँ चलि रहल अछि। लेकिन सब फेर जब जहिना एलखिन तहिना देखैत देखैत सब सिखलखिन, माँसँ, अपना दीदीसँ, सबसँ अपन सीखके अपन हुनर केलखिन। लेकिन ई सिक्की कला हमरा रैयाम गाँवमे बहुत मतलब फेमस अछि। एहि सिक्की कलापर हमरा स्टेट अवार्ड, नेशनल अवार्ड, बहुत मतलब अवार्ड सब मिल चुकल अछि। एहि कलासँ हमसब अपन लागि रहल छी, सब बाल बच्चा सब परिवार मिलके एहिमे एकदम मनसँ सब काम कऽ रहल छी, अपन गामके अपन नामके रोशन कऽ रहल छी। वाह, बहुत सुन्दर। मतलब सब आदमी एकदम मोनमे दृढ़ संकल्पित भऽ गेल छी जे कलाके बचेबाक छै आओर मिथिलाके जे धरोहर छै ताहिके बचाबैके पूरा प्रयास कऽ रहल छथिन। अच्छा, स्टेट अवार्ड अहाँ कतेक ईस्वीमे भेलियै? 2016मे। 2016मे स्टेट अवार्डी भेलियै। तकर अहाँके घरमे लगभग कतेक आदमीके स्टेट अवार्ड भेटल छै? हमरा मिलल अछि, हमरा पतिके मिलल अछि, हमरा दीदी छथिन मझिली हुनका मिलल अछि, हमरा बेटीके मिलल अछि। सबके हमरा घरमे स्टेट अवार्ड मिल चुकल अछि। एहिमे लागल छियै, कलाके मतलब बहुत आगाँ तक बढ़बैके लागल छी। एहि कलासँ हम विदेशो भऽ एलहुँ हन। वाह, बहुत सुन्दर। देख सकै छियै जे अगर कहल जाय तऽ ई एकटा ओ गाछ छथिन जे गाछके सब डारि पातके स्टेट अवार्ड भेट गेल छनि। एखन साथमे बैसल छथि, की नाम छै अहाँके? हमर नाम राधा कुमारी भेल। आओर अहाँके चैनलसँ जे केओ देख रहल छथि सबके नमस्कार, प्रणाम। आओर हमसब जे छै से सिक्की कलाके काम करै छी, जे अपन सबके मिथिलाके धरोहर छै, जे कलाके दादी नानी सब सहेजके रखने छथिन, ओ चीजके हमसब बढ़ा रहल छी आ कऽ रहल छी माँ सङ्गे। बहुत सुन्दर। देख सकै छियै जे मतलब मिथिला नहि, हम बात करब तऽ पूरा भारतवर्षमे बहुत एहन कला छै जे अखनो बचायल जा रहल छै। एहने एहने बेटी सब, एहने एहने जे दृढ़ संकल्पित बेटा बेटी होइ छथिन, सएह सब बचाबै छथिन। पहिले दादी लगसँ स्टार्ट भेलनि, दादीके बाद माँ केलखिन आओर माँके बाद आब बेटी कऽ रहल छथिन। सङ्गे हिनकर पिताजीके सेहो स्टेट अवार्ड मिलल छनि। घरमे लगभग 7 आदमीके स्टेट अवार्ड मिलल छनि जे बतेलथि हन। तऽ ई सब एकटा संकल्प छै। अहाँके कतेक ईस्वीमे स्टेट अवार्ड मिलल? हमरा 2023मे मिलल। 2023मे भेटल। अच्छा, स्टेट अवार्ड जे भेटै छै तऽ ओहिमे की देल जाइ छै बिहार सरकारके द्वारा? हँ, ओहिमे उद्योग विभागके माध्यमसँ मिलल। तऽ एहिमे जे छै से राशि मिललै अहाँके 50,000के, आओर ओहिमे एगो तामपत्र देल जाइ छै आओर सर्टिफिकेट देल जाइ छै, ताकि अहाँके जे एगो एहिके लेल चुनल गेलै जे अहाँ ई कलासँ अपन आगाँ करू। आब स्टेट अवार्ड मिलल, नेशनल अवार्डके लेल भरू, एहिसँ आगाँ आओर अवार्ड सब छै भरू। एगो ई भऽ गेलै जे अहाँके कतहु ट्रेनिंगके लेल बजायल जेतै, जगह जगह प्रशिक्षण दियौ तऽ ओ मान्यता एगो मिल जाइ छै जे अहाँ एहि लायक छियै, एहि कलामे छियै, तऽ अहाँके जगह जगह बजा कऽ ट्रेनिंगके सुविधा देल जायत। अच्छा, कतौ एखन तक ट्रेनिंग देलियै? हम बहुत जगह ट्रेनिंग दऽ चुकल छियै। गाँवमे तऽ दए रहल छियै, आओर हम जे छै से दिल्ली, बम्बइ, अहाँके ओ उदयपुर, राजस्थान, एनी जतेक स्टेट अछि सबमे हम जाकऽ देने छियै। आओर अहाँके मुम्बइमे एगो छै आदिवासी छै, पालघरमे, तऽ ओतऽ जाकऽ से हमसब ट्रेनिंग दै छियै। खास कऽ कऽ हमसब महिलाके ट्रेनिंग दै छियै, किएकि महिला जे छथिन से सबके सब सुविधा नहि छै। बहुत लग ई दिक्कत छै जे हुनकर अपन जरूरत पूरा नहि होइ छै, तऽ ई कला एहन छै जे अहाँ सीख कऽ घरमे काम कऽ कऽ ओकरा बेच कऽ अपन पूरा कऽ सकै छी, तऽ बहुत नीक कला छै। आ रहलै अपन सबके मिथिलाके बिहारके ई धरोहर शान छै, तऽ एकरा बचबैके लेल तऽ आगाँ आबऽ पड़तै। आ सब लग जॉब नौकरी तऽ छै नहि, सही बात तऽ ओ चीजके अहाँ नहि करबै, किएकि अहूमे जॉबमे पैसा जे छै से अहूमे छै। अगर अहाँ मेहनत ओहि हिसाबसँ करै छियै तऽ ओहिसँ बेसी कमा सकै छियै। प्लस मान सम्मान से भेलै, अहाँ ओहि चीजके बचेने छियै तऽ ओकर अहाँके अलगे नजरसँ सब देखता जे ई अपने लेल नहि, ई मतलब सब लेल, बिहार पूरा लेल, मिथिलाके मिथिला लेल लेल अहाँ कऽ काज रहल कऽ यऽ। रहल तऽ ई अगर हमरा कोनो चीजसँ सम्मानित कयल गेलै तऽ हमर पर्सनल नहि भेलै, बुझियौ तऽ ई सबेके सही चीज बात छै। मिललै। तऽ ओ चीजके लेल हमसब कऽ रहल छी। आओर खास कऽ कऽ ई छै जे हमसब मिथिलाके बेटी छी आओर मिथिलाके कला पर काम करैमे बहुत नीको लागैया। कनी कमो मिलै छै तऽ एगो ई खुशी मिलैया जे अपन हमसब कलाके बचबैमे लागल छी, दू आदमीके काम दऽ रहल छी। जेना हमसब जतेकके सिखेलियै तऽ बहुत एहन घर छै जाहिसँ घर चलि रहल छै। जेना ट्रेनिंग दऽ कऽ आयब ताहिमे 5-10 टा एहन रहै छथिन जे बहुत मतलब हुनका दिक्कत रहै छै, घरमे असुविधा रहै छै, तऽ हुनकासँ हमसब की करै छियै जे काम रहल तऽ हुनका सबसँ बनबाकऽ सेहो खरीद बिक्री केलहुँ, तऽ किछु आमदनी सेहो भऽ गेलै, तऽ ओहिसँ 5 आदमीके सेहो एगो ट्रेनिंगसँ घर चलऽ लगलै। तऽ से हमर सबके छोट सन कोशिश यऽ। ओना हमर कोशिश ई अछि जे महिला जे छथिन जे मतलब सब महिला अहाँ आत्मनिर्भर बनू। जे पढ़ि कऽ पढ़ाइ लाइनमे गेलहुँ, कोनो जॉब लाइनमे गेलहुँ तऽ ओ तऽ अलग भेलै, जिनका जे सुविधा छै। आइके डेटमे सबके ओतेक नहि भऽ रहल छै, महगाइ बहुत छै, तऽ एहि लेल आत्मनिर्भर बनू जे अहाँके ई कोइ नहि कहए 100 रुपैआ 50 रुपैआ लए जे हमरा ओ चीज माँगऽ पड़त या जरूरत हैत या ओ चीज, तऽ हम किएक नहि अपन कलेके माध्यमसँ नामके सङ्ग सङ्ग पैसा कमाउ आ घर चलाउ। तऽ हमर इएह छोट सन कोशिश यऽ जे हम महिलाके आत्मनिर्भर बनबियै, तऽ ओहिमे हम लागल छी। हमर कोशिश इएह यऽ, किएकि हमसब 1000-2000 महिलाके सिखा चुकल छी, हम खुद सिखेने छी, हमर माँ 4-5 हजारके सिखेने छथि। वाह। तऽ तऽ नीको लागैए जे चलू हमरा हमरा मेहनतसँ किनको घर चलै छै, हम ओ चीजके सिखबै छियै, तऽ ओहि लेल लागल छी। तऽ रहलै ई हमरे सब लेल, हमरे सबके केलासँ नहि हेतै, एहि लेल जते सबके मिथिलावासी आगे आबऽ छथिन, पड़तै। जते बिहारके छथिन, सब अहू कलापर ध्यान दियौ। जेना अहाँके मिथिला पेन्टिंग एते बढ़ि रहल छै, जगह जगह ट्रेनिंगके मौका मिलै छै, तऽ एना सिक्कीके नहि पीछा छोड़िके एकरो जगह जगह दियौ। जखने जगह जगह हेतै तऽ अहाँके माँग हेतै टीचरके। आइ एक जगह होइ छै तऽ हमसब गेलियै, 10 जगह हेतै तऽ हम अपन ट्रेनरवला बच्चोके हम भेज सकै छियै जे बिल्कुल अहाँ ओतऽ बिल्कुल करू। तऽ ओहिसँ की भेलै, ओ चीज आओर भगतै, आओर लोक एहिमे आबऽ चाहतै। तऽ हम सबसँ इएह निवेदन करब जे सिक्की कलापर अहाँ सब सेहो ध्यान दियौ, किएकि ई अपन दादी नानीके सहेजल कला अछि, तऽ एकरा जे छै से जीवित रखै लेल सब मिथिलावासीके सहयोग करऽ पड़त, तबे ई चीज आओर तेजीसँ भगतै। हमसब तऽ कए रहल छी जे भऽ रहल यऽ। आओर अहाँ सब देख सकै छियै जे आगे में जे अछि से बहुत सुन्दर ई पूरा सिक्की कला से बनायल छै आओर बहुत सुन्दर सिक्की के माध्यम से बनेने छथिन। हम अहाँ सबके इहो देखायब जे ई अच्छा ई की बनेने छियै, पौती कहै छियै एकरा? हँ, ई पौतिए भेलै। ओना ई देखियौ, ई सावे घास से बनल छै, सावे घास आ सिक्की, जकरा अपना आओर एनी जे छै से बाढ़निमे लोक उपयोग करै छथिन, बाढ़ैके लेल, रस्सीके लेल। तऽ ई सावे आओर कॉम्बिनेशन उज्जर सिक्कीके कयल छै। अच्छा। तऽ ई पौती भेलै। एहिमे जे छै से लोक पूजोके सामान रखै छथिन, घरमे फल तल सेहो रखलथि, तऽ ई एहिके लेल ई पहिलुका। अच्छा, ई घास कतऽ से उपलब्ध भऽ जाइए? ई घास हरेक जगह उपलब्ध छै। ओना अखन छोट मोट नहर जे रहत ओहिमे जे हरियर हरियर घास लम्बा वाला सॉफ्ट देखैत हेबै, ओ सावे ग्रास भऽ गेलै। ओही सावे ग्रास मे सिक्की के गाछ होइ छै, तऽ ओहिमे लम्बा लम्बा रहत फूल जे लाल कलर के देखैत हेबै। उज्जर भऽ गेलै ओ दोसर भऽ गेलै, ओ कास भऽ गेलै, ओ नहि अहाँके होइ छै। जे लाल के फूल रहै छै तऽ ओ सिक्की भऽ गेलै। ओएह एगो एगो सिक्की जे एकर कलाकार छथिन सिक्की निकालि कऽ तहन ओ ओ सब अखन सीजन अहाँके एही महीना भरि छै, तऽ हमसब एकरो एकरो पहचान केनाइ जे छै से अपना आपमे बहुत पैघ बात छै। केना कहलखिन जे लाल फूल आओर उजर फूल रहतै तऽ अलग भऽ जाइ छै सिक्की आओर कास। तऽ ई सब देख सकै छियै जे बहुत मेहनत छै। अच्छा, एकरा काटि कऽ अपने अनैत हेबै या फेर खरीदै छी? एकर कलाकार जे छथिन ने अलग छथिन, जेना सावे ग्रास के कलाकार अलग छथिन, ओ हमरा अलग काटि कऽ दै छथिन। सिक्की के स्पेशल छथिन कलाकार जे ओएह कऽ सकै छथिन, हमसब चाहियो के नहि कऽ सकै छियै। अगर करबै तऽ बड 1 किलो कऽ लेबै, लेकिन 1 किलो से तऽ नहि हेतै हमरा। मतलब कीन कऽ अनै छी? ई हम खरीदै छी 5 क्विंटल 6 क्विंटल एक साल के एवरेज मे रखलहुँ, कियाकि अखन खरीदारी एहि महीना तक भऽ गेलै तऽ हम एकरा साल भरि लऽ के चलबै। एकर जे एक्सपर्ट कलाकार सब छथिन, अहाँके सदाय समुदाय के दीदी सब छथिन, तऽ ओ सब एकर करै छथिन। एकर एकरो एक्सपर्ट अहाँके हमरो सबसँ ज्यादा मेहनत करऽ पड़ै छै, पानिमे जाय पड़ै छनि, एतेक तक बुझियौ ने घुटना तक पानि रहै छै, कीड़ा मकोड़ा जोंक सब लागल, सबसे डर छै ने कीड़ा मकोड़ा, मतलब ओ रिक्स लैत तहन एगो एगो सिक्की घीचै छथिन, तहन ओकरा चीर कऽ धूपमे सुखा कऽ तहन ओ हमरा अच्छा, ई बनबै मे एकटा मानि लिअ एकर हम बात करबै, लगभग कतेक लागत लागि जेतै? एहिमे तऽ ई लागत जे छै से मेटेरियलके हमरा 50 रुपैआ खर्चा पड़ल छै, बनबैमे जे छै से 2 दिन लगलैए। 2 दिनमे हम ई बनेलियै पूरा समय दऽ कऽ। ई 2 दिन में कंप्लीट केलखिन। सोचि सकै छियै, हम अहाँ जनरल देखै छियै जे आसानी से बना लेल गेल हेतै, लेकिन एकर अगर देखबै ने कते कलाकारी छै, अहाँ सबके देखा सकै छी। ई जे देख रहल छै, कतेक मेही काज छै, सोचि सकै छियै। एकदम बिरवा जकाँ बना कऽ तकर बाद एहिके ज्वाइंट कयल गेल छै। 2 दिन के ई मेहनत छै। आओर अच्छा, ई जे बनबै छियै तऽ ई बेचैत तऽ हेबै? हँ, बिक्री छै, कियाकि खास कऽ कऽ ज्यादा बाहर हमर सबके सामान जाइ छै। गाँव घरमे तऽ लै छथिन शादी विवाह लए, जे ट्रेडिशनल चलैत आबि रहल अछि ओ लै छथिन। रहलै ई सब चीज, तऽ ई सब चीज नेचुरल जते फल टोकरी छै, ई सब अहाँके बाहर जाइ छै। बाहरमे की छै, प्लास्टिकके चीज अहाँके टेबल पर नहि राखत। जे पैघ घरक छथिन, जे छथिन एहन, तऽ ओ क्राफ्टे चीजके ताकि कऽ लेत। तऽ हमर सबके बाहर मतलब जे प्लास्टिक के बाइकआउट करै छथिन से ज्यादातर एहिके प्रयोग करता। आ हमर सबके सोचो इएह अछि, नेचुरल छै, घास छै, जेकि प्राकृतिक के देन एहन चीज छै, तऽ एकरा प्लास्टिक के जगह हमहूँ सब अपनाबै छी, हमहूँ सब यूज करै छी। जेना दबाइए रखैके लेल, चश्मे रखैके लेल, बहुत चीजके लेल हमसब, किचनो के लेल, रोटी रखैके लेल, फलके लेल एनाहो यूज करै मतलब रोटियो रखै के लेल एकरे प्रयोग करै छी? तऽ एहिमे की छै, अहाँके कॉटन कपड़ा दऽ देबै। अगर किनको ग्राहक के डिमांड रहलै कि हमें ये कपड़ा लगा दीजिए, तऽ हम एकरा कपड़ो लगा कऽ पूरा पैकिंग कऽ दै छियै। ओहूमे कपड़ा लगा देलहुँ तहन अपन, कियाकि ई पूरा मतलब कनि कनि रहै छै ने। अगर देखियौ तऽ ई पोती जे छै से हॉट पॉट के काज सेहो कऽ सकैए। एहिमे अच्छा। रोटी रखलासँ कोनो नुकसान नहि, कियाकि कनिके ई जे ग्रास रहै छै ने, तऽ कनि कनि स्पेस रहै छै, तऽ ओ अहाँके हवाके हँ, तऽ ओहि लेल अहाँके ओ ठीक रहै छै, कोनो दिक्कत नहि होइ छै। अच्छा, एकर लगभग कतेक कीमत भऽ जेतै एहिके? एकर ज्यादा नहि रखने छियै। आब जेना एकरा 400 तकमे बेच लै छियै, 400 तकमे। एहिमे 50 टका मेटेरियल भऽ गेल, कलाकारके 350 भेलनि, तेना कऽ कऽ। निश्चित। आब एकटा सोचि सकै छियै जे अगर प्लास्टिक के हॉटपॉट किनै छियै तऽ प्लास्टिक के हॉटपॉट से बेहतर तऽ जरूरे छै, कारण जे ई अहाँके एकटा ट्रेडिशनल मे देखियौ तऽ एकटा एखुनका परिवार के लेल ई बिल्कुल नया आओर बढ़िआँ चीज भेलै। आओर एहिमे बहुत सुन्दर से देख सकै छियै जे हवा सेहो पास भऽ सकै छै, रोटी खराबो नहि भऽ सकै छै, आओर 400 मे मिल जाइ छै अगर, तऽ हॉटपॉट के कीमत मे देखबै तऽ ई सस्ता पड़ि जाइ छै। हँ, ओहोमे अहाँके क्वालिटी वाला लै छथिन तऽ लोक, ओहोमे महगे पड़ै छै हॉटपॉट सब जे लै छथिन। तऽ ई रहलै एगो जे देखियौ, लेलासँ की छै, 150 बेसी लगलै ओ नहि, अहाँ लेलियै तऽ कलाकारके काम मिललै। अहाँ घरमे देखथिन तऽ 10 आदमी एलखिन, ओहो 10 आदमी लेथिन, तऽ अहाँके लेलासँ 10 टा ग्राहक लेथिन। जखने कोनो चीज अहाँ घरेमे सजेलियै तऽ ओ होइ छै, हुनका घरमे एहन लगलै, हमहूँ लगायब, तऽ सेहो कनि भऽ जाइ छै। अच्छा, जिला स्तर पर वर्कशॉप सब लागै छै कि नहि? हँ, लगै छै। एन्नी हमसभ ज्यादा जे छै ने से इंटरनेशनल मार्केट केलहुँ। जेना दिल्लीमे ट्रेड फेयर होइए, तऽ ओहिमे हमसभ गेलहुँ। जेना प्रगति एतऽ अहाँके दिल्ली हाट भऽ गेल, ओतऽ गेलहुँ, सूरज कुण्ड गेलहुँ, कियाकि सभ मेला अटेंड नहि कऽ सकै छी। जेना हमरा सभसँ 10-15 आदमी छथिन जे लै छथिन सामान आ ओसभ अपन एनी केलथि, तऽ ओ ओहो हम करै छियै। जेनाकि हमरासँ अहाँ सामान खरीदारी कऽ कऽ अहाँ सेल कऽ सकै छी, तऽ ओहो सुविधा हम देने छियै। आब जे रेट मार्केटके छै, तऽ ओहिसँ हम कम रेटमे अहाँके देब, अहाँ ओहि रेटे सेल करू। फेर हमरासँ खरीद बिक्री सेहो करै जाइ छथिन, तऽ ओहो सुविधा छै हमरा लग। आ देख सकै छियै जे बगलमे ई जे बनायल छै, तऽ अहाँ सब निश्चित रूपसँ घरमे शादी विवाहके समयमे ज्यादातर हम ई देखै छियै जे देल जाइ छै। आओर ई बनबैमे कतेक मेहनत छै आओर कतेक सॉफ्ट बनेने छथिन, इहो पूरा सिक्की कला छै। अच्छा, एकटा होइ छै जे धानके की धाने के ने कि गहूँम के? धान, धान गहूँम अलग भऽ गेल। धान गहूँम तऽ अलग भऽ ओ गेलै। अलग कला छै। ओ अलग भऽ गेलै, ओकर वर्को नहि होइ छै, ओ मेटेरियल अहाँके अलग चीज भऽ गेलै। ई जे सिक्की भेलै ने, सिक्की कनि हार्ड होइ छै आ सिक्कीके क्वालिटी अलग रहै छै। ओ धान भऽ गेलै अलग। ओ अहाँके ओ धानवला जे होइ छै से दोसर स्टेटमे होइ छै, अहाँके केरल तरफ ओकर पेन्टिंग बनै छै, तऽ ओ चीज होइ छै। ई भऽ गेलै सिक्की। आओर ई जे अहाँ चङ्गेरी देख रहल छियै, ई ट्रेडिशनल छै। ई जमानासँ चलैत आबि रहल छै, जे दादी माँ हमर रहथिन, दादियो माँ जे एलखिन शादी कऽ कऽ, तऽ ओ ओहि टाइममे हुनका माँ देने छलनि, ओहो ई सब चीज बनबै छलखिन, करै छलखिन। तऽ ई सामान जमानासँ ट्रेडिशनल अहाँके जे छै से आबि गेलै। ई जे पेंटिंग सब देखै छियै, ई के बनबै छथिन? बागेश्वर बाबा के बनायल गेल छनि की? हँ, ई पेंटिंग देखियौ, हमरा घरमे जते डिस्प्ले पेंटिंग कयल गेल अछि, तऽ ई सब हमरा घरमे दुनू वर्क होइया, ट्रेडिशनल संग ई सिक्की पेंटिंग के वर्क दुनू होइ छै, कियाकि मार्केट मे दुनू चीज के मांग छै, तऽ अहाँ एके गो चीज लऽ कऽ नहि जा सकै छी। आ रहलै सिक्की पेंटिंग के, तऽ सिक्की पेंटिंग मे हमर पापा जे छथिन चंद्र कुमार ठाकुर, हुनका स्टेट अवार्ड मिलल छनि। हमर भाय छथि कृष्ण कुमार ठाकुर, तऽ हुनको युवा पुरस्कार सब मिलल छनि। आ खास कऽ कऽ ओहो सब पेंटिंग। आ मुरारी हमर एगो भाय छथि छोटका, तऽ ओहो सिक्की पेंटिंग करै छथिन। आओर सिक्की पेंटिंगमे ई छै जे अहाँ जे थीम देबै ओ चीज अहाँके बनि जायत। आओर रहलै जे जेना आइ काल्हि जे छै से शादी विवाहवला लड़का लड़की छथिन, ओकर ज्यादा हमरा ऑर्डर अबैए। माँ पापाके लोक बनेलथि, ओकर ऑर्डर अबैए। तऽ ई चीज छै आ पेन्टिंगके कनि अहाँके ई चीज भऽ जाइ छै पूरा क्वालिटी सेम निकलि कऽ अबै छै तऽ पेन्टिंगके गिफ्टके लेल खास कऽ कऽ हमरासँ लै छथिन लोक। तऽ नीतीश मिश्रा जी भेलथि, प्राइम मिनिस्टर जी भेलखिन, तऽ हरेक चीजके हम पेन्टिंग जे छै से हमर ई भैयारी सब बनेने छथि। तऽ आ जतेक अहाँ सिक्की पेन्टिंग देखैत हेबै, सिक्की पेन्टिंगमे जे सिक्के आर्ट कऽ कऽ देखैत हेबै, कृष्णा सिक्की क्राफ्ट कऽ कऽ देखैत हेबै, तऽ ओ हमरे घरक पेन्टिंग यऽ। कतहु अहाँ देखबै तऽ ओ बुझि जेबै जे हिनके सुधीरे जी मतलब घरक सीके आर्ट और कृष्णा आर्ट अगर देख लेबै तऽ ओ हमरे घरक पेन्टिंग रहत। आ हमसब ओ लोगो एहि दुआरे दै छियै कि पहचान छै। आ बहुत लोक करै छथिन सीखेके केलथि तऽ ओहिमे ई भऽ जाइ छै नाम अपन देलखिन, तऽ एहि दुआरे हमसब ई दै छियै, तऽ एहिसँ एगो पहचान अच्छा भऽ गेल। ई वाला पेंटिंग बनबै मे कतेक टाइम लागैत हेतै? मात्र एतबीटा बनेलियै तऽ ई पेन्टिंग बनबैमे अहाँके 3 दिन लागलैए, कियाकि फेस जे अहाँ किनको बनेबै तऽ फेसमे की होइ छै, ओ चीज लुक एनाइ रहै छै। तऽ पहिले तऽ अहाँ ड्रॉइंग करबै, ड्रॉइंग केलाके बाद जे छै ई देखियौ हेयरके डिजाइन जतेक यऽ तऽ सब सिक्कीके बारीक कऽ कऽ कट कट डिजाइन कऽ कऽ ई चीज कयल गेल छै। कयल गेल। ई सबटा अहाँके मालाके डिजाइन ई सिक्कीके बुझियौ ने एगो सिक्कीके 30-40 भागमे पतला कऽ कऽ तहन ई पार्ट जे छै से ई चिरनी डिजाइन जे कयल गेल छै। तऽ एहि दुआरे छोट छै, लेकिन सिक्की पेन्टिंगमे टाइम बढ़िआँ लगै छै। पूरा फेसमे खास कऽ कऽ ज्यादा ध्यान दऽ कऽ पूरा बारीकीके देखैत बनबऽ पड़ै छै। ई अपना आपमे एकटा अद्भुत कला छै। अगर देखल जाय तऽ बहुत आदमी छथिन जे मिथिला पेंटिंग करै छथिन, सिक्की आर्ट भेलै, पेपर मेसी भेलै, हैंडीक्राफ्टमे बहुत रास कला आबै छै। आओर एहिके माध्यमसँ अगर अहाँ देखियौ तऽ बहुत आदमी छथिन जे अपन मिथिले नहि पूरा बिहारके नाम रोशन कऽ रहल छथिन। एहनो आदमीसँ हमरा खास कऽ के मिथिलाके बात करब तऽ मिथिलामे एखनो राष्ट्रपति बहुत पुरस्कृत भेलथि हन, बहुत आदमी सब अहाँके विभिन्न क्षेत्रमे जाकऽ राष्ट्रपति पुरस्कृत भेलथि हन। आओर ई कला सब जे छै से मिथिलाके एकटा धरोहर छै। अगर हमहूँ सब एहिपर एक कदम आओर आगे आबी तऽ हमरा बुझाइए जे मिथिलामे बहुत एहन क्षेत्र छै जतऽ लोक नहि पहुँच पाबै छथिन। ओहि क्षेत्रके हमसब एहि सबके माध्यमसँ आगे कऽ सकै छी। जेना कहलखिन जे सदाय समुदायके लोक जे छथिन से एहिपर काज करै छथिन, सिक्की काटै छथिन आओर हुनका ई सब रोजगार दै छथिन। हुनकासँ अगर किनै छथिन तऽ सदाय परिवार, सदाय समुदाय जे होइ छथिन हुनको एकटा रोजगार भेट जाइ छनि, ओ एहिपर काज कऽ सकै छथि। तऽ सब किछु हमरा प्रकृतिसँ भेट रहल अछि, लेकिन ओतऽ जे छै से ओहिके केना उद्गम हेतै, केना ओकरा आगे बढ़ायल जेतै, ताहिपर हमरा सबके विशेष विचार करबाक आवश्यक छै। अच्छा, दाइ जे छलखिन, कनिक दाइके चर्चा एहि दुआरे हेबाक छै कियाकि पहिल तऽ हुनकेसँ स्टार्ट भेल छनि। तऽ दाइ जे स्टार्ट केने छलखिन तऽ हुनकर किछु संघर्ष अहाँ सबके तऽ जरूर पता हैत। हँ, जेना दादी एलखिन तऽ हुनकर अपन माँ छलनि, ओ माँसँ कनि मनि सीख कऽ आयल रहथिन। तऽ अपन सबके तऽ मिथिलाके ई चीज छै जे हरे जेना हम छियै तऽ हम अपन माँसँ सिखलियै तऽ कनि मनि छलनि। एतऽ एलखिन तऽ हुनकर दीदी करै छलखिन, माँ करै छलखिन तऽ ओ करऽ लगलखिन। तऽ पहिले ई छलै जे बेटीके शादी विवाहके लेल कोइ कहलथि तऽ बनेलथि, पहिले ओतेक कीमत नहि मिलै छलै। फेर धीरे धीरे करऽ लगलखिन, किएकि फेर एलखिन तऽ हुनका परिवारो चलबऽ पड़लै। दादी जे अपन कखनो पुछलहुँ तऽ बतेलथि। तऽ पहिले जे छै से वएह डलिया मौनी ई सब बनै छलनि। तऽ धीरे धीरे फेर पप्पा सब करऽ लगलखिन, माँ सब करऽ लगलखिन, तऽ ओ चीज फेर फील्डमे निकलऽ लगलखिन। जखने अहाँके एक आदमी केलियै, दू आदमी केलियै, तऽ एक आदमी मार्केटे छी तऽ एक आदमी बनबिते छी, तऽ ओ चीज मार्केट मतलब पकड़ि लेलियै जे की चीज बिकैए। फेर अहाँके जगह जगहसँ हमरा सबके ट्रेनिंगके मेलाके ऑफर अबऽ लगलै। तऽ ओ चीज की भेलै, दिन ब दिन बढ़ैत गेलै। लेकिन माँ सब जहियासँ पकड़लखिन तऽ बहुत मतलब बढ़ि गेलै। माँ सबके अवार्ड मिललनि, तऽ अवार्ड मिललासँ एगो ई भऽ जाइ छै जे अहाँके ओ मोनमे चीजके इच्छा शक्ति प्रबल भऽ जाइ हँ, छै। तऽ अहाँके मतलब जगह जगह मिलबो करत मौका जे नहि ई चीजके देखायल जाय। तऽ अवार्ड सब मिललनि। दादी सबके टाइममे ओतेक नहि समय देलखिन ओहि चीजपर, अवार्ड सबके लेल अपन करै छलखिन, सिखबै छलखिन। तऽ हुनका अहाँके 2022मे मिथिला विभूति सम्मान दरभंगामे मिलल छलनि। दादीके? हँ, दादी माँके मिललनि। आ पहिले ओहि टाइममे नहि ओतेक केलखिन, अपन वर्क सिखबैमे लागल छलखिन। दादीके की नाम छलनि? जमुना देवी हमर दादीके नाम छलनि। अच्छा, अहाँ जे एतऽ एलियै तऽ एतऽ आबि कऽ सिखलियै कि अपना गाँवमे करै छलियै? एहिठाम आबि कऽ सिखलियै। मतलब साउससँ सिखलियै? माँ से सिखलियै, माँ दीदी सब करै छलखिन सब तऽ अपन हुनके से अपन देखैत देखैत। अच्छा, शुरू शुरूमे गेलियै तऽ साउसके जे देखियनि ई करैत आओर ओहिसँ कोनो ज्यादा इनकम नहि होइन, तऽ अहाँके एना नहि लागल जे हमर ई सब परिवार चलत कि नहि चलत? किछु तऽ किछु विचार आयल हैत। तैँ ने केलियै, ओहिसँ नहि चलै छलै तऽ ओहिमे सब गोटा अपन लागि गेलहुँ। तऽ मतलब एहिसँ परिवार चलै छलै ओहो टाइममे? तब शादी विवाहमे कम चलै छलै, कम रेटमे लै छलखिन, अपन कनि मनि अपन चलै छलै, गुजर बसर होइ छलै। तऽ ओहिसँ नहि हुअ लगलै, तब हमसब फेर एलियै तऽ फेर अपन सब गोटा अपन ओहिमे लागि गेलहुँ। मतलब मोनमे ई ठानि लेलियै जे हमर साउस करै छथि तऽ आब हमरो सबके मिलके हँ, ताहिमे करैएके छै तबे देखियौ, ओहि आगाँ टाइममे बढ़बै। हम पाइ देखतियै तऽ हम ई चीजके नहि करितियै, अखन तक नहि रहितियै। तऽ कनि कमेके देखैत केलियै। अखन तऽ हम अखन मेहनत हिसाबसँ पाइयो मिल जाइए। हम अखन ऑनलाइन माँ क्लास कऽ लै छथिन तऽ जे हिनका मानता छनि 3,000 मिल जाइ छनि, 4,000 मिल जाइ छनि। ट्रेनिंगे 1 महीना करै छथिन तऽ हिनकर हिनकर 50,000 मानदेय छनि। तऽ ओ चीजके तखन देखतथिन तऽ अखन ई चीज नहि मिलतनि। तऽ किछु चीजके लेल शुरूसँ अहाँके पाइएके नहि देखऽ पड़ै छै। तऽ ओ चीज रहलखिन अपन ई सब हिनकर सबके ई सोच कोशिश छलनि। आ हमहूँ दादी माँके देखियै तऽ हमरो ई रहए जे जॉब तऽ ई भेलै कतहु अहाँ सीमित भेलियै, लेकिन ई चीज हम करबै तऽ 10 आदमीके जॉब दऽ सकै छियै। तऽ हमहूँ शुरूमे एलियै तऽ हम ओतेक पाइ नहि देखलियै, खास कऽ कऽ अखनो ओतेक नहि छै। कलाकार एगो धैर्य आओर अथिये से रहै छै, हुनका मतलब बुझियौ मान सम्मान मिल गेलै, कनियो पैसा मिल गेलै तऽ ओ खुश छथिन। तऽ आब अहाँ अपन सासुरमे सिखेबै? हँ, हम सासुरमे ओतऽ गेलियै तऽ ओतौ हम काम चालू सिखा रहल छी। हँ, हम ओतौ काम करै छी। हमरा हमर फेसबुक पेज सेहो अछि अहाँके, राधा सिक्की क्राफ्ट कऽ कऽ हम खोलने छी, तऽ ओहिमे हमर 31,000 सेहो छथि अथी, हँ छथि ओहिमे। तऽ आओर हमरा ओ फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्रामके माध्यमसँ सेहो बहुत प्यार मिलैए। ओहूसँ हमरा लोकसभ अबै छथि खरीदारी करै लए, खास कऽ कऽ ओहूसँ हमरा बहुत लोक चिन्है छथि। कतहु निकललहुँ तऽ अहाँ तऽ सिक्कीके काम करै छियै, तऽ ओतौ 2 आदमी मिल गेलथि, सिखेबै, तऽ ओहू माध्यमसँ हमरा एलथि। तऽ ओहिके लेल छै काम चालू छै। हम काम चालू एहि दुआरे रखलियै, हम ओना अहाँके टीचरके तैयारीमे हम लागल छलहुँ, हम एन बी एड के इंट्रांसो दऽ देलियै। तऽ हम ओहिमे 1 महीनामे रहलियै जे हम बी एड करी कि ई करी। फेर ओकरा सब चीज छोड़ैत हम कहलियै चलू टीचरके छोड़िके हम एकरे टीचर बनब, एकरे हम पकड़िके रहब आ इएह चीजके हम बचायब। तऽ फेर हम ओ चीज छोड़िके फेर एहिपर आबि गेलहुँ। तऽ ई हमर एगो लक्ष्य यऽ जे ई चीजके हमरा बचेनाइ यऽ, केनाइ यऽ, तऽ ओ हम करबे करब। सासुरमे गेल छियै तऽ ओतौ हम कऽ रहल छी। बहुत सुन्दर। देख सकै छियै जे एकटा अपन अपन संकल्प होइ छै। एकटा जहन पुतोहु आबै छै घरमे तऽ पुतोहु सासुसँ सीखै छथिन आओर तकर बाद जे छै से पूरा परिवार अहाँके स्टेट अवार्डी बनि गेल छथिन। बातचीतके दरमियान अहाँ सबके बहुत रास बात पता चलल हैत, केना संघर्ष रहल हेतै ओहि समयमे। कल्पना कऽ सकै छियै जे समयमे लोक रुपैआ पैसाके मोहताज छलखिन हन आओर ओहि समयमे रुपैआ पैसापर काज चलैत हेतै, ताहि टाइममे एकटा संघर्ष कऽ कऽ आइके समयमे एकटा स्टेट अवार्डीके ई पूरा पेटारी बनि गेल छै ई घर। एतऽ तकबै तऽ अहाँके सब कलाके परिपूर्ण आदमी सब मिलता, चाहे सिक्की आर्ट होइ, अहाँके देख सकै छियै जे पेन्टिंग सेहो करै छथिन आओर किछु एहि घरमे एकटा एहनो छथिन जे क्लासिकल गीत सेहो सीख रहल छथिन। तऽ ई सब अहाँके एकटा संकल्प होइ छै। अखन एकटा बेटी अगर दोसर घरमे गेलखिन हन तऽ ई मतलब आशा नहि, पूर्ण विश्वास कहियौ जे ओहो घरमे जाकऽ ओहो घरके स्टेट अवार्डी बना देथिन आओर सङ्गे सङ्ग ओहि गाँवमे कतेक आदमीके सिखा देथिन। एकटा अपन अपन सबके इच्छा होइ छै आओर सबसँ पैघ संकल्प ई छै ने जे जन्म लेलहुँ मिथिलामे तऽ एतेकके लेल काज करब, मिथिलाके लेल काज करब, अपन मान सम्मान स्वाभिमानके लेल काज करब, जे पूरा जगमे मिथिलाके नाम हुए तऽ सङ्गे हमरो नाम हुए। हम अहाँ माध्यम छी, हम अहाँ किछु नहि छियै, लेकिन अगर बात करै छियै मिथिलाके तऽ मिथिला मिथिला केने नहि होइ छै। मिथिलाके लेल उतरऽ पड़ै छै, काज करऽ पड़ै छै। जहन सड़कपर उतरबै ने तऽ बहुत रास ठोकर मिलै छै, लेकिन ओहि ठोकरके झेलैत जहन चलै छै तहन मंजिल तक पहुँचै छै। आ इएह सब छथिन। तऽ एहि वीडियोके माध्यमसँ एकटा सन्देश जा रहल छै समाजमे, गाँवमे, जे सब समुदायके एकटा जरूरी पड़ै छै आओर सब मिलके अगर काज करै छथिन तहन जाके एकटा सशक्त मिथिलाके कल्पना हमसब कऽ सकै छी। बहुत परिवार छथिन जे कलाके क्षेत्रमे खेलके माध्यमसँ, अखन एकटा हालमे शिक्षकके सेहो राष्ट्रपति अवार्ड मिललनि हन, तऽ विभिन्न तरहसँ हमसब अपन स्वाभिमानके बचा सकै छी। धन्यवाद। अहाँ देखैत रहू एटीएम न्यूज, हम छी अहाँके संग शक्ति।